जाइ छियै देख ले गछतोड़ी सब सबटा गाछ के। ये कनिया कहाँ भरमना जाइ छियै? अरे गाछ के देखे छथिन जा के तोड़ ले है सब दिन के, छोटे छोटे गाछ लगेलखिन कलम में, वएह जाइ छियै। हम ओहो तऽ जाइ छलहुँ। हमरा तऽ कोन काम छलै? काल्हि बूढ़ी माता जे से कहने छलखिन बडे, किया एते अहाँ दशा करै छियै? माथा हम दशा करै छियै, माथ दुखाइत हेतै। माँ दुखाइत हमरा कहबो केलखिन जे देखियौ बौआ तऽ बात है कि जे हमर पुतहु जे बड्ड मारैया, बोलो सुबह शाम डेली बोलू मारै है, कनि कहै छी बाबू कनि सेवा कऽ दियौ तऽ सेवा नहि करै तऽ लतिया ही लगै है। ई होय देखथुन पहिले ई तऽ बाजि लेलथि से बाजि लेलथि, मुँहक बात मुँहे रखिए तऽ बुझलखिन, जबरदस्ती बात नहि बाजब। एगो चीज कहत ई जे अपना मायके मारैत रहथिन एते मारि, तऽ हम हमर सास ससुर गेलन कहियो कहै लए जे आइ हमरा उचित वक्ता एलै तऽ हमरा हम अहाँ कहलहुँ हम माँ पर चलि गेलियै, हमरा माँ पर चलि गेलियै। भाषण नहि कयल करू बुझलखिन, बड़ दया लगै छनि तऽ अपना अंगना लऽ जाथुन, अपना घरे लऽ जाथुन। सासू माँ होइ है, ओकरा सेवा करबै कि ओकरा लात से मारबै? हमरा समझायल नहि करथि बुझलखिन, हमरा अपने भगवान दिमाग देने है। कल बगल में दोसर कनिया मने देखते है भाई सास के मारे, उहो कनिया वो अपनो सास के मारे लगते, देखे देखा सो है समाज खराब होए। देखथुन एक बेर कहलिन एते शिक्षा नहि देल करत, अपन शिक्षा अपना घर में राखत, अपना बेटी के पुतोह के दथुन ग कहावत में है देखे में लगै छै त शरीफ आ केते अहाँ के बूढ़ी कपिया मन में हिनका से हिनका से हिनको त आत्मा शरीफे छन, माय के मारै छथिन से बड़ नीक लगै छै। हमर माय उल्हन दिला नहि उल्हन दिला हम कहलक अरे भर के हल्ला छै जे बोरा आर ना मारै छै, देखे में लगै चमचिकनी आ कहावत में पकड़ी चमचिकनी हमरा अपना पर छिकी, अहाँ पर चमचिकनी फेर मुंह से मारै छै। के न मारबै मारबै अहाँ के मारबै? हम अपना भैंसी के कुरहरे से ना तब अहाँ के कोन मतलब है? सब मारबै ना ओना मारबै बेसी काबिल बना मारबै करे है उचित वक्ता पंचायती करे ला आबै छै, मने बढ़ल जा धीरे धीरे कहलकै जे ठीक पकड़ के ठीक कर देब अपने हम से कह दै छी। ओकरे संपत्ति देन पर छहर मारी सब कुछ लगा के संपत्ति पर आय अहाँ के दया लगे है संपत्ति पर ल जाइयो अहाँ सब अरेज के रखने है। लोभ कहाँ के रहतन दोसर के संपत्ति पर लोभ कते करे है, एकरा लिख देते हम लोभ करै छियै, हम लोभ करै छी। अहाँ के बजना हर के काम अरेज देलक हमरा घर में अहाँ के बजना हर से पहिले कहू ना सिंगार 32 अबरम का के चलै छी ना के करै छी ना ना डांस करै छी बुढ़ारी में घिघारी करै छी। शर्म नहि है छी तू मर जो जीवन से, ए जीवन से अहाँ मर जेतो, तू मर जो, तू मर जो, हम के मारब? काल अहाँ के पुतहु होता हो के ठुन के। अच्छा अहाँ के ठुनका होया से खुरपी पर ठुन के अहाँ के त लोल पर ठुनका से देखै छी, उखाड़ लेब अखने हम से कहला चल बाबा ठीक त खुरपा खुरपी के लता बेसी काम नहि करू, देख लिया हाथ पकड़ के उखाड़ लेब हम, तोड़िया दम उंगली के हम उल्टे लबा लबा के चप्पल से हम पीट कर हमरा ठीक नाम बेसी लबा लबा करू, बेसी भाषण नहीं लेडी छै त बर्दाश्त केन छै अहाँ के कतेक बर्दाश्त? तू क्या कहना छै रे? तू क्या कहना फेर रेटे रेटे करत बुझा हम के के कहै लगबै बेसी भाषण फाड़ दे छौ फाड़ दे छी ओदारिया दबा खुरपी के तोड़ दबा खनी हम होसे ना बेसी लबा लबा करत लेडी छै त लगन दे छै बर्दाश्त अपना माय के मारै छै अपना माय के मारै छै तू मर जो ना, तू मर जो ना, तू मर जो ना, नाम जी देखबे फाड़ दबा अखने खबरदार कुत्ता कहाँ के त तोड़ दबा अखने हाथ के उंगली के लबा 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 निर्लज्ज के मार ने बहु के नहि देखै छी शर्म होबे नहि करे कोनो के उड़ार गेल से नहि देखै छी उड़ी ढंगरी बहु से ओहे ना चमचिकनी भग जाइ छै लाइन मारे लाइन मारे लाइन मारे त बुढ़ारा बूढ़ भ गेल इहो उमर में अहाँ दोसर पर लाइन मारै छी लाजे लोक के थुक तोरा लोक लोया लोया निर्लज्ज लाजे न होय।